अच्छा छोड़, अपना आरके जे काम करै छै से काम वाला बात कह विकास। कहियो बात करियो, बात करियो, बात करियो। ठीके कहै छै, एहि गाछमे देखै छी कते आम फड़ल छै। हे कथी, हे सुन, ई बात की बात छै? ना कर किया बान्हना छियै यौ? जे काम करै छियै ताहिमे तऽ मुँह कान बान्हले रहतै ने। हँ, से तऽ बात ठीके छै। कहलियौ। हँ। देखी, जे काम के लेल अपना सब बैसल छियै, हँ, नीक जकाँ सीख ले आ ई नहि जगह पर गेलाके बाद जे छै सबके बुझल छौ ने की कहने रहियौ से। हँ। सबसँ बड़ तऽ अहीँ छै, तऽ अहाँ हमरा आरके सिखेबै तब फेर से कहक ने, बिसरि जाइ छियै हम। कहै छै पेड़ तऽ ठीके कहै छै, एहन नहि कि जगह पर गेलाके बाद तू सब जे छै हमरा फंसा दिया, तूहू सब मारि खेमे, हमरो मारि खिएबे। अच्छा, फेर से कहि दहक तऽ एबरी बेर हम याद रखबै। देखी, कतबो कुछो भऽ जाओ, मारि के पारि दू, तैयो जे छै से अपन स्वामीके नाम नहि बतब। कतबो पूछैत रहि जाओ जे फलाँ चीज तू लेलही, साफे कहियो हम नहि लेली। बुझले ने रौ ठीक छै। बुढ़बा? ठीक छै, ठीक छै। हँ, कहलकौ। केतनो मार खा जेबै लेकिन बतेबै नहि। हँ, ककरो ई ककरो नाम, अपन संगी के नाम नहि नहि बतेबै। बतेबै। आ नहि कहिए ई गप जे हम लेलियै। नहि, हम सही नहि। बात छै, सही बात छै भुलबा। ठीक बुझली छै। ने? बुझलियै। हँ। याद रहतौ ने? हँ। आ ई गप ककरो बतबिहे ततबिहे नहि। नहि, नहि, रौ, तू सब कथी करै छहक? तोरा बस के बात नहि छै। तऽ तू की करै लाली रौ? हम तोरे सब के देखलियै तऽ चलि एलियै। ई तोरा बसक गप नहि छौ। जो जो आता से, जो जो जो, जो। बड़ आदमी बात करै छै तऽ बच्चा और नहि बैठे छै। काम करै छहक ने, हमरो लगा दे ने। तोरा बस के गप नहि जो, कहलियौ ने। जे काम हमरा आरके करै छै ओ काम हेतौ तोरा करल? किया नहि हेतै करल? हमरा है? बतेबही तब नहि करल हेतै। पिछवाड़ा में दिमाग लगा हर हमेशा चलै छै तू रौ। रौ, रौ, नहीं तऽ बकनार नहि छै, कहै छै हेतै हेतै। रौ, कहीं लडुआ सुनि तऽ नहि लेलको अपन सबके गप रौ? हे, कनि पूछि लै छियै। पूछि नहि, आब तऽ एकरा शामिले करऽ पड़तौ, सएहमे तऽ अपना सबके भला छै। हँ, एकरो बता दियौ जे हेतै से सुनि लेने हेतै, थोड़ा खतम आदमी छै। माइरो खुआ देत, कतौ फंसा देत। देखी, हमर हमर लगमे साइड के साइड के बैठू सुनि ने। ले। की? देखी, हम सब जाइ छियै चोरी करै लए। चोरी करै लए? हँ। हमरो ने चल ने। तोरा बुते हेतौ चोरी कयल? चोरी कयल तोरा होइ छ? हमरा होइ छै तब ने हम करै छियै। तऽ हमरा नहि हेतै? हेतौ ने। सिखा देबहक तऽ किया नहि हेतै? तऽ सुन, कतबो कुछो भऽ जाय, तोरा कतबो मारो तऽ अपन संगीके नाम नहि बतेबही। ठीक छै। ई पुछतौ कि फलना सामान तू लेलही? ठीक तऽ कह छै। तऽ कतबो मारि देतौ तैयो नहि कहिए हम नहि काटि लेलहुँ। देत लेकिन कहबै जे नहि हम लेलहुँ। हँ। नहि कहबै? नहि। अच्छा, हेतै। हेतै ने? हेतै। आब आब तऽ मार सब तऽ आदमी बुआ तऽ अगुलका दाँत और झाड़ि देतौ, लेकिन आब तऽ सब आदमी चोरी नक्शा करनाइ चेंज सीख कऽ गेली। देत। ककरो नहि कहबै? नहि। ककरो नहि कहबी, अपन बापो के नहि कहबी। साँचो नहि बजबै? साचो नहि बजबी एकदम। एहि समय सोच बजबाके नहि चाही, पूरा झूठे। झूठे ना? झूठे। अच्छा, हेतै, चल। सीख गेलियै? सब आदमी सीख गेली। अच्छा, बता पहिले चोरी के मंत्र की छलै, की सिखेलको गुरुजी? इएह ने जे ककरो सामनेमे साँच बजबे नहि करबै। हँ, पहिल ठीक ठीक ने? छौ। आ कोनो सामान लऽ के कहबै हम लेबे नहि केलियै। बाप बहादुर, तू कऽ ले भैया। ककरो से ना? हमरा सबके नाम नहि कहब, हमरा सबके। ककरो नाम नहि हम कहबै। पकड़ा जेबै तऽ ककरो नहि नाम कहबै। ककरो नाम नहि। मुँहो भाङि देत तैयो नहि बतायब। अच्छा, ठीक छै, हेतै। दाँतो तोड़ि देतौ तबो नहि कहिए। सब आदमी सीख लेली? गर्दनो काटि देत नहि कहबै। सीख लेली सब? अच्छा, हेतै। ठीक छै, आब चलै छ। चल, ग्रुप में शामिल छी। अच्छा। कोनो बात ककरो नहि कहिए। 5 आदमी रहियै, आब 6 आदमी आ भऽ ये, गेलियै। आ ई नहि कि चोरी करै लए, चोरी करै लए जइहे ने तऽ ओहिठाम करऽ लगिया चोरी आ भुस्सीना पाति दिहे। अच्छा, हेतै। सेहो सब नहि करियै। महक सब जाइ उठि जाइ छै छै। तऽ महकला से सब उठि जाइ छै। अच्छा। एक जगह भुलबा कऽ देने रहै तऽ गड़बड़ा देने रहै। अच्छा, हेतै। हँ, तऽ तू आब नहि करिहे ओ काज, ठीक चलो। छै? चल, तोरा गैस तऽ बेसी ककरा छुबै छौ। घरमे करब? हँ। अच्छा, चल ने। चल ने, पहिले सोचबै जे पापा अखने करब। चप्पल पेन, चल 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 विकास। चलो चलो चलो। ओहो, केकरा एहिठाम जेबहक? ए हो हो, नहि कही, सरदार कहने सीख। अच्छा सरदार, केकरा एहिठाम जेबहक? आइ जे छै ने, रुक रुक रुक, आड़ी। आइ हम माथा लगेलियै रे, सऊदी अरब में ककर बेटा रहै छै? ओ मोटका मोटका के बड़ी टा के पेट छै ओकर। फूल चनमा के? हँ। हाँ, फूलचनमा, फूलचनमा, हँ हँ। हँ, तऽ सऊदी अरब से एलै हन ओकर बेटा। अच्छा। तऽ माल माल पूंजी सब लोने हेतै। से तऽ लोने हेतै। आब एनाहिते तू अपन ससुरारि में चोरी करै छह। हँ। चल, ओकरे एहिठाम जे छै हँ। आ चोरि कए लेबै। हौ, ए तू एते केना मोटा गेलह? रे, तोरा नहि बुझल छौ रे मालिक, हम कहि दै छियै, अहाँ खिसियाब नहि। देखी देखी, सुन है छला लबर लबर कर देबो। अच्छा, कथी के लिए कहिए देंगे? आब कहि दै छियै मालिक, की करबै, अथी छै ने, एक जगह भेलै चोरि, बुझली? मालिक के पहिले धरेलू तब मारि मारलकै, ई जे पिचकलै अरे से चुप अलगे ना। नहि केले। आ मालिक है अलगे नहि छै जीवन में, आब अलगते कहियो देखै आ छी। देख, ए, मारि ए, कऽ पचका दै छै तब हम नहि जेबह। ए, सुन, ए, शामिल भऽ कऽ नहि जेबै? कहै छै कि मारि कऽ पचका हम दै ही छै। सब तोरा पचका देब। गर्दन काटि दै छै, पचकावे के मारू न गोली। सब आदमी के चोरी के मंत्र बुझल छौ? हाँ हाँ, एकदम एकदम। की बुझल छौ? नहि थोड़ा हमरा बुझल छै जे ककरो लऽ कऽ दिहे। लऽ के दिए नहि, मतलब कतबो कुछो भऽ जाओ, मारो खूब मारो, तैयो ककरो नाम नहि बतेबी। हाँ हाँ, उएह उएह हमरा आ बुझल चोरी छै। के लहा चीज कहबी जे हम नहि लेलियौ। हम कहै छियै ने, सिखा देलक ने। हाँ। तोरा सन नमहर चोर बनि कऽ हम देखा देबह। वाह वाह रे वाह वाह। वाह। चलो ने। नाम आर नहि कहि दिहे। हाँ, अपना और का नाम ऊँच कर लेती। चल चल चल। नहि चल, ए समय टाइम भऽ नाम गेलौ। कहै बला बात चल, नहि छै। नौ नौ पाँव भऽ गेलै, चल चल जल्दी चोरी पौने करे। नौ भऽ गेलै, 9:02। कोई हल्ला गुल्ला नहि करिहे तरिहे, छोड़ा तू पदिहा नहि। हाँ है। अहाँ पादब ने। कथी से बदल? एहिठाम रह, बुझली? हम तोरा लऽ लऽ कऽ देबो, तू धऽ दहक। खोखी और नहीं करिए, ठीक है? नहीं तो देबो दूगो झापर दे। देबो जा पर। देखैत रहियो ओन्ही से, ओन्ही से। चलो चलो। हम देखै छियै। ए यार से सऊदी अरब से चोरियो नहीं करबे रो, चल ना, बड़ माल छै मालिक। है बेसी नहीं लोभ करू, नहीं तो मार खा ले। पकड़ा देबै। तना आदमी चार बार बड़ा के मालिक। चलो है, चलो आगे बढ़, चल चल चल। हो गेलै। चल ना लड्डुआ, तू तो चल चल लड्डुआ, चल चल। बाद में बराबर के हिस्सा लेबै। हाँ रो, तोरा चल चल, एकदम साफ जगह या या या। बराबर के एक एक रुपैआ। रो, तू बड़ी केस के बजै छी रो, एक तऽ चोर करै छै, ऊपर से तऽ केस के बजै छी। बराबर के हिस्सा। हाँ रो। धीरे ला, धीरे धीरे ला ने, धीरे धरा ने। अन्हार जैसन तऽ लगल। हीरो भऽ गेलौ बियर। फेरो ने खोखी से आगे। रो महकबो करै छौ। नहि यौ, अथी माल वाला बोरा कतऽ रखली? कोन माल वाला बोरा हौ? अरे आ देने रहियो निकालि के, से की केलही? हम तऽ नहि लेलियै। मोबाइलो तोरा देने रहियौ। आ मोबाइलो? 7 गो मोबाइल देने छलक, कैसे एकोटा नहि देलकै? हम तऽ नहि लेलियै। आरो जे दोसर लगमे नहि बजिहे, अपना आदमी लगमे बजही ने। कथी बजबो हो? जे देने रहियो बोरिया सब देने रहियो। बढ़िया बढ़िया बढ़िया। आ मोबाइल आ रुपैया जे देने रहियो की केलही? हम तो नहीं लेलियो कुछो नहीं। आराम से बैठ बैठ न रो। सोना चानी वाला जे बोरा कसना दे से कतऽ के देलही? की केलही? हम कहाँ लेलियो? रो भाई तोरा दोसर जगह झूठ बजे के छौ, हमरा और लग नहीं। हमरा और लग झूठ नहीं बाजबे, दोसर आदमी पूछत ना तब झूठ बाजबे। आप तोरा कथी कहियो? कहना पहिले बोरा की भेलै? बोरा देने छलियो ना? कोन बोरा? अरे बोरिया नहीं देने रहियो माल पूंजी वाला, मोबाइल सब की केलिए? धोती सब छलौ हन, कपड़ा सब की केलिए? हम तो नहीं लेलियो। मजाक छोड़ला ना बाँटे छी। मजाक करै छै। तो छोड़ा तामस चढ़े ना जाओ, तोरा मालिक रा कहलिए पिछवाड़ा में दिमाग छै, अहाँ कहलिए सुनने नहीं ते घुसा लेले। हम कहलिए एकरा शामिल नहीं कर अपना आर में, बकने छै। हम तो कुछो नहीं लेलियो। बतेबही आप कि हमरा पारा गरम होइतो तोरा पर। हम कुछो नहीं लेलियो। मालिक अहाँ बीड़ी ढुकनाइ कम करू, एकरा से पुछियौ। मोबाइल जे 7 गो तेटा गेंट के देलौ कतऽ देलही? हम कहाँ लेलियो? रे लडुआ, अही दुआरे हम तोरा नहीं कहब। तामस न उठल तऽ मुँह रे दोसर लगमे नहि किछु कहबही, अतऽ अपना सब छियै, एतऽ सब संगी छियै ना। हम तो नहीं लेलियो कुछो नहीं। ए राहुल एकरा लग मुँह कान भांग। किछु नहीं लेलही तू? नहीं हम तो किछु नहीं लेलही। नहीं हम एनिया एनिया हम कहाँ कुछो लेलियो? याद नहीं, याद नहीं ल। रुक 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 रुक, आब याद आबि गेल हेतै। याद एलो? बोरा देने छलियो ने? बोरा बोरा की केलही? की केलही? कथी? कनि बीड़ी, कनि बीड़ी पी। हां बीड़ी पी त कनि दिमाग में तोरा अथी हेतौ। भोर भेल जाइ छै एना राति के एना पी रो जल्दी। भोर भेल जाइ छै, भोर भऽ गेल त तू त भाई की केलही? भिन करबे ने। कथी हो? अरे सामान वाला जे बोरा देने रहियो की केलही? कौन सामान वाला बोरा? आ मोबाइल सब सामान वाला बोरिया सब हम तो नहीं लेलियो। मालिक है एकरा धोउ एक बेर नीक से। घर में से जे निकाल के देथियो हमरा आर के जे रख रखिया। हम कहाँ लेलियो? फेर कथी लेलियो? कथी जोर से हल्ला करै छै? धीरे धीरे रो भाई भोर के समय छै, आबि जेतै 10 मिनट करला लोग सब रू। तो जल्दी बज ने रो। कथी नहीं लेली तू? कुछो नहीं लेलियो। बोरा में जे भरि भरि के सामान रखल के रखिया कतऽ के रखलिही? मालिक हम कहाँ लेलियो? आब ओकरा चोटियौ छतिया देबो कहीं ना। अरे कतऽ रखने छी बजली कि नहीं? हम तो कुछो नहीं लेलियो। बाप रे बाप। मार खेबी? भेले भेले रुक रे। याद एलो, याद एलो। रे छा, याद एलो तोरा। याद एलो कोन रू? के कहि चुप चुप। के ओ देलियो जे सामान सब देलियो निकालि के तऽ अपन आदमी छियै ना, कतऽ रखली बाज? कौन सामान? अस्थिर से बाज ना। घर में से चोरी कऽ के देलियो बोरा मोबाइल कपड़ा और की केलही? हम तो नहीं लेलियो। बजही ना रू, बजही। हम तो नहीं लेलियो। अरे आगो बज ना। हम कहाँ लेलियो? मरि जेतै छोड़ा सब रौ। रो हमरा पारा आब ऊपर से नीचा तक चढ़ल। नीचा से आबि गेलौ। तोर पिकनी जरल। अरे डंटा खोचा भाई कतऽ रखलियो सामान कहीं रो? मोबाइल कथी एगो एगो मोबाइलो त लेब। हम कहाँ लेलियो? असरा लगा के लिया तू निराश कर छी, मुंह तोड़ दू मरते मरते। बोल ना। हम कहाँ लेलियो? खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। आब बोल की की सामान सब ला ना? ला सामान सब ला लो। कतऽ रखली तू? कतऽ रखली? आती उठ गेलो तोरा रो। देखै छी हैं घुरि देबो जल्दी बात त। कैसे कैसे क्या बोल छी रो? एकर माथा घसकि गेलो। की केलही? बोरा सब देने रहियो, मोबाइल देने रहियो, की केलही? हम कहाँ लेलियो? रे फौती वाला जल्दी अपन कहना। आदमी छियै ना, अपन दोस्त सब छियै ना, अपन संगी छियै ना, आब बाँटबै ना सब आदमी। कथी बटवा? तोरो देबा सामान सब बाँटबै ना। कौन सामान? हे मजाक नहीं कर बुझली। नहीं मारबो तोरा मुंह कान देख के त मयो लग जाइ छौ बकरा जका मुंह छौ, लेकिन जेबी और में देखी तो मोबाइल तोबाइल नहीं रखिए तो। ए मालिक नहीं कतौ किछु देखाइए नहि रहल छै। मालिक कुछो नहि छै एहिमे। ठहरा कए कऽ देखियौ ने, ठहरा कए कऽ रखि देने ए कछुआ आरमे ढुका लेने रहै छै। मालिक है, आब हमरा काम আছে, कनि खैनी दिअ तऽ। तू सब ओते रह। खैनी लगा कऽ ले। हँ ला ई छौड़ा सब कतौ भोरका पहर छै रौ। रौ छौड़ा सब खून कऽ देतौ बुझली। आबो तऽ कनि कर जे माल सब देलियो आनि के, बोरा छलै, मोबाइल, रुपैआ छलै, कपड़ा सब, की केलही? हम कहाँ लेलियै? फेर कहै छै नहि लेलियो। तो कतऽ रखली रौ? हम नहीं लेलियै कुछो। की भेल मालिक, की भेल, की भेल? मारे से नहीं पहिले नहि। ए, तोरा मुँह देख के हमरा माया लागि जाइ छौ, बकरा जकाँ मुँह छौ। छै कि नहि रौ? तू हँ, बकरा जकाँ मुँह छै, छुछुनर जकाँ मुँह छै, लेकिन किछु कहै नहि छियौ, लेकिन मारबो तऽ कोइ ना माने तू बचबै ला, ताहि दुआरे सच सच बता दे दोस्त है, कतऽ रखने, कतऽ रखली? निकालि गेला ने। मारि तोरा मने गाड़ि आदमी देली। सब आबि जेतै, फरिच भेल जाइ छै रौ, कपड़ पूरा जरूर इज्जत भए गेलै, बुझै छी? कही ने रौ। हम कहाँ पकड़े भी लेलियै? तऽ सब गोरा मारि खेबी लडुआ। जल्दी बता, जल्दी बात कर चल। बता न आर गड़मुड़िया कऽ के मारबो। छोरा तऽ भागलो। सही में पक्का चोर भऽ ओ तऽ हमरा सबके गुरुजी बनि गेलो। छौड़ा जहिना ओ कहने रहो, कहि लको कि हम गुरुजी भऽ जायब, तहिना भए गेल। हँ, भाइये गेल। गुरु से गुरुवाई कऽ लेलको। अरे लडुआ के जतऽ देखी है ततऽ मारिया, नहि तऽ ककरो कहि देतू। पाछू मे दिमागे छै। मारबे बड मारि। कोन मे दिमाग लऽ कऽ चलै छै, कतौ बाजि देतौ किछु। चोरी वाला गप नहि करिहा, लेकिन जतऽ देखिया ततऽ ओकरा खाली एक दू चोट दऽ दिहे आ पूछे रौ कतऽ रखली, बस ऐसे बेसी नहि। हँ, नहि तऽ नहि कतौ तऽ कहि लोक सुनि देतौ। लेतौ। हँ, लोगो के कहि दे। बुझली? ऐसे बेसी कतऽ रखली धान और कतऽ रखली, खाली उ सब नहि पूछिए, खाली नहि, पूछे नहि। कती रखली रू। हाँ। चलू चलू चलू। लेकिन चोट यही है। चलू। नमस्कार। अगर अहाँ सबके हमर ई कॉमेडी नीक लागल तऽ सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करब। लाइक कऽ देबै और बेल आइकन बटन के जरूर दबा देबै, मतलब घंटी के निशान के जरूर दबा देबै। धन्यवाद। धन्यवाद।